प्रणाम मिथिला, हम छी दीपा और अहाँ सब गोटेके स्वागत कर रहल छी अपन एहि वीडियोमे। तऽ देखियौ, तैयार भऽ गेल छी हमसब बाजार जायके लेल और पीछासँ कोको हमरा देख रहल छलै जखनेसँ तैयार होइ छलै तखनेसँ। तऽ देखियौ, हैया बुबू। जहने अहाँ कपड़ा लत्ता निकाल के लऽ के तैयारी करऽ लगबै तऽ ओ एकदम नजर नहि हटाबैत रहै छै। ओकरा लागैत रहै छै आब सब जायवला छै। और अखन तऽ जहियासँ एलियै तहियासँ रोज बाजार गेनाइ होइ छै। मम्मी, मम्मी, मजा आ रहा है? बहुत मजा आ रहा बउआ का उपनयन में, बड़ा मजा आवे हो। यौ, अखन भऽ रहल है कलकत्ता में भयंकर बारिश। हाँ, कखन नींद में? हैया पूछि लियौ। ई वीडियो हमर जे छै से 3 दिन पहिलेके, जहन हमसब बड़ा बाजारके एरियामे दोबारा मार्केट गेल रही तखनके। और मजा एहिठमन ततेक रङ्ग बिरङ्ग बाजार सजल रहै, अतेक ज्यादा भीड़ छलै अखनो, जबकि बारिश होइ छलै। देखबे केलियै अहाँ सब, जे हमसब जहने गाड़ीसँ उतरऽवला छलियै तखने हमर सबके खूब तेज बरसात हुअ लागल छलै। और हमरा सबके जायके रहै बड़ा बाजारके जाहि एरियामे हमसब पहिले आयल रही ओतऽ, यानी कि साड़ीके शोरूम जायके छलै, लेकिन ओकर रास्ता इएह छलैए और एही बाटे भऽ कऽ जायके रहै। तऽ हमसब बाजार घूमैत घूमैत गेलहुँ। लेबऽके तऽ हालाँकि बहुत चीज रहै, लेकिन हमसब सोचने रही कि जे पहिले जे मेन काज अइ ओ करब, तहन बाँकी काज सब करबै। और एखन हमरा सबके कैबवला जे छै, हमसब लोकेशन सत्यनारायण पार्क ए सी मार्केटके ही देने रहियै और ई पूरा सत्यनारायण पार्कके जे मार्केट छै, ए सी मार्केट, ओहिठमनके जे बाहरके मार्केट छै, ओहिठमन हमसब चलै छलियै। चलि चलि कऽ दोकान हमसब तकै छलियै। एक्चुअलीमे आइ हमरा सबके 2टा दोकान रेकमेंड भेल छलै जे अहाँ ओतऽ जाकऽ देखियौ, ओतऽ जाके रहै। तऽ रास्तामे पानके दोकान रहै, तऽ हमरा तऽ पान बहुत पसन्द अइ और मम्मियोके बहुत पसन्द छै, तऽ ई कहलक खेबै, तऽ हमसब पहिले पान खा लेलहुँ और तकर बाद ए सी मार्केटके अन्दरमे दोकान छलैए, तऽ हमसब ओहि दोकानपर ऑलमोस्ट पहुँच गेल छलहुँ पूछैत पूछैत, जाहिठमन हमसब बहुत रास साड़ी सब देखलियै। और देखैत देखैत एहिमे आइ मम्मीके छलनि हँ कि टोटल सिल्क साड़ी लेबऽके छलै, लेकिन एतऽ कोनो पैटर्न हमरा सबके समझमे नहि आबै छलै, किएक तऽ पूरा जे वर्क रहै ओकर से मतलब अथी टाइपके छलै, जेहन चाही छलै ओहन नहि छलैए और नॉर्मले अथी जेना छलैए। तऽ माँके छलनि कि सिल्के लेबऽके। और हमसब पहुँचैत पहुँचैत मतलब आब कमे देरी छलै। ईसब दोकानसब बारिशके वजहसँ जे छै से एहिठमन जल्दी ओसब हटाबै छलखिन हेँ, ताहि दुआरे। तऽ साड़ी लगभग हमरा सबके लागैए कि हम तऽ वीडियोमे मानि लिअ 10-12 टा लेने आयब, लेकिन टोटली हमरा लागैए 20-25 टा जे छै से एहिठमन देखा देने छलखिन हेँ। लेकिन तैयो मम्मीके पसन्द नहि आबै छलै ने, किएक तऽ मम्मी ओ आइके जे साड़ीमे छलैए, हमसब 5 दिनसँ घूमै छलियै, हमरा सबके उपनयनवला साड़ी लेबऽके रहै, लेकिन ओ नहि भेटल, जे भीख देबऽवला जे साड़ी होइ छै से। और ओ ताकैत ताकैत हमसब पिछला 3 दिनसँ तऽ मेन फोकस रूपसँ हमसब इएह साड़ी ताकि रहल छी और अखन तक ओहन कोनो साड़ी हमरा सबके नजर नहि आयल। हमसब गोरियोघाट गेलियै, इंडियन सिल्क हाउसके अहाँ सब वीडियो देखने हेबै, ओतहु हमसब गेलियै। तऽ बहुत रास साड़ीके जे म्यूजियम होइए, शोरूम होइए, जे नाम सब छै, ओहिठमन गेलियै, लेकिन एक्जैक्टली जेहन लेबाक छलैए मम्मीके ओहन नहि जँचै छलै साड़ी। सब रेंजके देखलियै हमसब, 15,000, 10,000, 8,000, 5,000, लेकिन जे छै पसन्द, जे एकटा होइ छै ने कि ओ पसन्द आबि जाय, से नहि आयल। और एतौ समझमे मम्मीके किछो एलनि नहि, तऽ मम्मीके मुँह देखि कऽ हमरा लागि गेल कि माँके किछो ओतऽ पसन्द नहि आबि रहल छै। तऽ फेर एतऽसँ हमसब सीधा विदा भऽ गेलहुँ जतऽ हमरा सबके रहै कि ओतऽ भेट जायत। एहिमे मटेरियल देखबै छलखिन हेँ, क्रेप सिल्क, खड्डी, ईसब, मुस्लिन एंड ऑल। एखन खड्डी मुस्लिन बहुत ट्रेंड कऽ रहल छै। तऽ बन्धेजके एकटा साड़ी पैटर्न, मतलब बन्धेज टाइप ऑफ हम लेने छलियै, तऽ आइके दिन लए तऽ ओहन लेबऽके नहि रहै। एकटा ई साड़ी हमसब देखने रहियै, लेकिन ई सिल्क नहि छलैए, तऽ हमरा लग जे छै क्रेप सिल्क ई सबमे बहुत अइ, प्योर सिल्कके कलेक्शन कम छलै। तऽ माँ कहलखिन जे एहि बाजी टोटली प्योर सिल्क ही लेबाक छै साड़ी। देखैत सोचैत विचारैत हम तऽ आब थाकि गेल रहौँ कि भाइ कतेक साड़ी देखबै आओर पसन्दे नहि होइ छै। जेना कोनो चीज पसन्द नहि आबैत रहै छै ने, तहन बहुत परेशानी होइ छै, लागै छै कि यार कोनो लऽ लै छी हड़बड़ा कऽ। लेकिन माँ कहलखिन नहि, हड़बड़ा कऽ नहि लेबऽके छै जाबे तक पसन्द नहि आयत। तकर बाद हमसब देखियौ ई पहुँच गेलहुँ परिधान शोरूम। तऽ परिधान शोरूम पहुँचलाके बाद जे छै एतऽ हमसब आब हमरा सबके लागै छलै कि माँ कहलखिन जे हमरा लागैए जे एतऽ अहाँके शायद साड़ी पसन्द आबि जायत 3-4टा साड़ी देखलाके बाद। और फाइनली एतऽ वीडियोज पूरा अलाउड नहि छलैए और ताहि दुआरे हमसब ओतऽ नहि बनेलहुँ। ओतऽसँ साड़ी हमरा सबके पसन्द आबि गेल। लेलाके बाद हमसब घर एलहुँ। घरमे आबैत देरी देखियौ हिनकर और कोकोके मस्ती, किएक तऽ एकरा हमसब छोड़िकऽ चलि जाइ छियै ने तऽ ई परेशान भऽ जाइ छै। हालाँकि अकेले नहि रहै छै, पप्पा छलखिन हेँ, केओ ने केओ जरूर रहै छै, तहन जाइ छियै। फेर भेटै छी नया वीडियोमे, ताबे तक के लिए बाय।